धनुषा पुलिस चोरी काज में संलग्न रहल आरोप में 27 गोटे के गिरफ्तार कर सार्वजनिक केलक अछि। जिला में चोरी के घटना बढ़ल संगे जिला प्रहरी कार्यालय धनुषा विभिन्न स्थान आ मिति में गिरफ्तार कयल गेल आरोपित सबके सार्वजनिक केलक अछि। पकड़ाव पड़यवला सब ऊपर खानेपानी के कल चोरी से लऽ कऽ मोटरसाइकिल तथा गरगहना चोरी के आरोप अछि। बुधदिन पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत जिला प्रहरी कार्यालय धनुषा सार्वजनिक केने चोर सब मध्ये अधिकांश 15 से 33 वर्ष के उमेर समूह के युवा सब रहल अछि। छ र पुल्चोक एरियामा पनि अलिक चोरी बढ्ने भावना त्यो साइडमा छ। हामी त्यसरी पनि अहिले पनि हाम्रो टोली खटिरहेछ र अहिले जुन खटिया छ, जुन रूपमा जस्तै पत्रकार साथीहरूको अथवा पब्लिकको जनगुनासो आयो कि चोरी बढ्यो भन्ने हिसाबले आज तपाईँहरूको समक्ष फेरिस्त पेस पनि गरेका छौँ। 26 जना रिसेन्टली हामी अहिले छ र अन्य झुम्कादेखि लिएर अन्य पकड़ाव पड़यवला में बलिराम मंडल, सुशील पंजियार, सुनील मुखिया, मुकेश शाह, देवेंद्र मंडल, रितेश गुप्ता, रंजीत दास, नवीन कुमार यादव, सोनू कुमार सहनी, राजकुमार यादव, संजीव राम, इंदल राम, नारायण शाह, साजन मुखिया, सलमान मंसूर, एलून खान, गुड्डू महतो, राम प्रवेश महतो, मुकेश गुप्ता, मणिशंकर यादव, सौरभ यादव, राम गणेश शाह, अजय मंडल, कुंदन गुप्ता, विमलेश कुमार महासेठ, उमेश दास आ शुभम कुमार शाह रहल अछि। चोरीमा जम्मा मुद्दा दर्ता हाम्रो 96वटा भएको छ र कतिपय अवस्थामा चाहिँ चोरीको सामान पाइसकेपछि मानिसहरूले जारी दिने प्रवृत्ति जारी दिन नमान्ने भएपछि अब हामीले त्यो चोरीसहित मान्छे ल्याएकोलाई त अब हामीले नर्मली मोबाइल सोबाइल भए पनि छोड्ने कुरो भएन होइन। उहाँहरूलाई पनि हामीले त्यो 96वटा चोरीको मुद्दा गरेर 97जना पक्राउ गरेका छौँ। तर चोरीमा पक्राउ परिआएको तर पीडितले जारी दिन नमानेपछि उहाँहरूलाई हामीले अब यो अभद्र व्यवहार। प्रहरी नायब उपरीक्षक वेद प्रसाद गौतम के अनुसार चोरी मुद्दा में 25 गोटे के सिंधुली कारागार, 9 गोटे के जलेश्वर कारागार, 2 गोटे के झुमका कारागार पठाओल गेल अछि। तहिना अभद्र व्यवहार मुद्दा के 93 गोटे के सिंधुली कारागार आ 1 गोटे के जलेश्वर कारागार पठाओल गेल अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय धनुषा विभिन्न चोरी घटना में संलग्न रहल आरोप में 27 गोटे के गिरफ्तार कर सार्वजनिक केलक अछि। चोरी करय के लेल पकड़ाव पड़ल ओकरा सबके घर में नहीं रहल तथा सीसीटीवी के निगरानी से दूर रहल घर सबके टारगेट क चोरी केने पाओल गेल बताओल गेल अछि। तहिना सरकारी कार्यालय, अस्पताल, विवाह स्थल लगायत के ठाम सब में पार्किंग क राखल गेल मोटरसाइकिल सब चोरी भेल में पुलिस विशेष सुरक्षा योजना बना क खटौला के बाद हुनका सबके गिरफ्तार कयल गेल डीएसपी गौतम बतौलनि। हुनक अनुसार चालू आर्थिक वर्ष में एखन धरि में 97 गोटे चोर पकड़ाव पड़ल अछि। तहिना चोरी में पकड़ाव पड़ला के बाद पीड़ित सब जाहिरी देबर निमनला के बाद पकड़ाव पड़ल 400 गोटे ऊपर अभद्र व्यवहार शीर्षक में मुद्दा चलाओल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि।